और एतऽ जबरदस्त छक्का लागि चुकल है। खींच कऽ जियो चौका छक्का छक्का, वाह लाजवाब लाजवाब मनीष। ग्राउंड अहाँके चिन्ना स्वामी स्टेडियम है बेंगलोर के, ई में अहाँके बॉल हरा गेल। ताकल तऽ केते देखियौ तका रहल छै, भेट जेतै तकर बाद खेला आगा हेतै। कोनो बच्चा के उठा के फेंक ना भीतर में। एते मेहनत घर पर कहियो नहि करतै, कतबो कोई कहतै तऽ। एहिठाम देखियौ अनकर खड़ी दूर करे में जे मोन लगे एकरा सबके। ओवर बॉलिंग भेटल है, कियाकि बेसी आदमी ठोक्का मारै छै, हमहूँ ठोक्का मारियो मारि सकै छी। जकरा बॉलिंग अबै छै बॉलिंग करऽ पड़तै। बस जल्दी जल्दी बॉल ताके भाई, भेट गेलै। अपने बेचारा जंगल में गेलै ताकै लए, देखियौ ने हुए इएह छै गाम के क्रिकेट, बोने बोने घुसू बॉल ताकू। तऽ मैच अहाँके हैया राखल छै, मैन ऑफ the match इएह गाड़ी छै। हँ समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी क्रिकेट खेलै लए, तऽ जे सब गाममे क्रिकेट खेलाइत हैब ओ सब एहि वीडियोके रिलेट कऽ पेबै। जे क्रिकेट गाँवमे खेलेने हैब खेतमे कलममे गाछीमे, ओ सब एहि वीडियोके एकदम नीकसँ देखब, पूरा बचपन याद आबि जायत। ग्राउंड अहाँके चिन्ना स्वामी स्टेडियम है बेंगलोर के, चिन्ना स्वामी स्टेडियम बेंगलोर के। बाप रे, मोबाइले में मारि देते। कुमार अहाँके गुलाबिया शर्ट पहिर कऽ आइ छक्का चौका मारता। आ बॉलर भऽ गेलै कीपर अंडर आर्म वाला। भाई कोन बॉलर एलै यौ, बहुत विदेश से एलै बुझाइ, बहुत दूरी से एलै। वाइड, महान वाइड। हँ केहन मोन होइ छै कीपर करै देखियौ ने आब। लाजवाब 4 रन, बढ़िया बैटिंग, लाजवाब बैटिंग, लाजवाब बैटिंग। अब प्लेयर हैया खद खद कऽ रहल छै। हैया बिरहन तऽ नहि खेलबै, खेच नहि खेलबै ने वला छक्का। मनीष तऽ देखऽ नहि चाहै छै। वाह बढ़िया बैटिंग, धुइन कऽ अलग कऽ देलकै बॉलर के मनीष। कते रन, क्या ओवर क्या रन आयुष? 3 ओवर। हाँ बढ़िया बॉलर सबके बॉलिंग दऽ रहल छै। चल चल अपने बेचारा जंगल में गेलै ताकै लए, देखियौ ने हुए इएह छै गाम के क्रिकेट, बोने बोने घुसू बॉल ताकू। डिस्कशन भऽ गेलै, मारि फसतै, देखियौ मारियो फँसि सकैए, माहौल गरमा छै तुरंत। बढ़िया बैटिंग, वाह लाजवाब कीपरिंग। हाँ देह तोड़ि देते, देह तोड़ि देते सब। 2 बेर दौड़ू, 2 बेर बॉल पर ने मारते। छक्का छक्का, वाह लाजवाब लाजवाब मनीष, जोड़ा नहीं है। ए, बस सीधा बोन में घुस जाओ, कतौ नहीं जाओ, बोन में घुस जाओ सीधा। रुको उतरा दे प्रांजल, उतर भी। ए देखो हालत देख सकै छियै, यहाँ के जे जंगली सुगर होइए जकरा बनैया सुगर कहै छियै, ओहि पीच के बनेलक है। आगा खाली इम्हर मिलायल गेलै हमर सबके टीम द्वारा, नहीं तऽ बस ई अहाँके ओहने अइ। अगर पिच देख रहल छी एकदम लाजवाब पिच है। उत्कर्ष बैटिंग पर हम एहि कात छी अहाँके। कमेंटेटर बदलि चुकल है, एतऽ प्रणव भाईजी उतरि चुकल छथि और स्ट्राइक पर उत्कर्ष छथि। हाँ कट लागल रहे, अंकित बॉलिंग कऽ रहल अछि। वन बाउंस। सिंगल। स्ट्राइक पर प्रणव भाईजी आबि चुकल छथि। हाँ हाँ, छक्का मारू। बॉलिंग पर अंकित। एक 9 गेंद, 9 गेंद, डेड बॉल। और एतऽ जबरदस्त छक्का लागि चुकल है बाउंड्री के पार। पहिल बॉल पर 1 नंबर छक्का। हाँ हाँ हाँ, पहिल गेंद पर छक्का के साथ शुरुआत कऽ चुकल छथि प्रणव भाईजी। लॉग ऑन पर मारला है छक्का अंकित के। गौतम निक गौतम जे छै। ओहो, बढ़िया बढ़िया बॉलिंग। बॉल खेलेलहुँ, अपन एकटा छक्का मारलहुँ, दोसर में आउट भेलहुँ, निश्चिंत भऽ के आबि गेलहुँ। आब अपन देखै छी कनी काल मैच, फील्डिंग करब आब 8 ओवर। बॉल उत्कर्ष होते नहीं लागि रहल है यार। हाँ, तऽ हमरा आबै छलै मारियो ने, आब हम कहाँ देखलहुँ हैं। हो भाग दौड़, 5 बेर दौड़, 15 बेर दौड़, 20 बेर दौड़। बस जल्दी जल्दी बॉल ताके भाई, भेट गेलै। बॉलर आइ साबित भेला है लाजवाब। प्रांजल पहले बॉल में छक्का, वाह बल्ला देखा दे रे, हमहूँ पहले बॉल मारने रही। आब नहीं बने, आप मारू तहन ने वीडियो में बनत। जियो जियो राजा, 2 में 2, क्या बैटिंग है बाबू। आ लाजवाब शानदार, सब रसगुल्ला के भोज पर छक्का चल रहा है। बाप रे बा, एहनो बॉल चल रहा है रो। रांझा सिंगल ले, रुक जो, ओ मारते छक्का मार दे, ओकरा खेला दियो। बॉल के सामना बॉलर डॉट से 1.5 फेंक रहा है, बॉलर के थरथरी घुस गेल छी। बाप रे की सब कहै छी रे भाई। मार प्रांजल, ओहो बढ़िया बॉल बीट। कनी बैच का जियो, चौका चौका छे, छक्का। बा 5 बॉल में 3टा छक्का खींच देली रो, वाह जोड़ा नहीं है। के ओत बात कऽ देने छे, देखियो फेर मारते, देखियो फेर मारि देलकै। छक्का छलै। बा 1 ओवर खेललकै या 24 रन, 6 बॉल में 24 रन। जेना कि हाईलाइट देख रहल छी आईपीएल के, खाली छक्का चौका नहीं फुराइ छै। फेर ए फेर मारि देलकै रे, हैट्रिक छक्का। प्रांजल बैट देखा दी, 6 छक्का पूरा भेलो तोहर। यो आलोक पहले बॉल अपना 5 बेर दौड़ू, 6 बेर दौड़ जाओ आलोक। वाह बॉलर के जोड़ा नहीं छे, बीट करल के बेर। आयरन जी ई बहुत बढ़िया घातक बॉलर छो भाई, एका छक्का मारबी तहन बुझबो। ए हमर टीम के बैटिंग जियो वाइड, वाह संतोष लपकते हुए। हाँ बॉलर घातक छो, वाह तैयो बढ़िया। 9-10टा बॉल में, 9-10टा बॉल में 6 गो छक्का मारि देली। मार मार, वाइड छे वाइड छे, गर्दा उड़ले। ई ई ई मार दे बॉलो नहीं हरा दे, हमरा सेहो डाउट होइए। हाँ एकरा में बहुत डाउट है हमरा, बड़ी जोर से मारे छी, मार रे बॉल लाठो नहीं लागो, होकिया जोर से। जियो राजा, नहीं आलो के बेर दौड़ब, स्ट्राइक नहीं है आप, लास्ट ओवर छै। हाँ ओवर चलि रहलै, 2-3 बॉल बचल छै, बॉल बीट। कै बॉल बचल छै? लास्ट ओवर के लास्ट बॉल। कते रन भेलै? 8 ओवर के 1 बॉल बचल, 97 रन भेलै खत्म पूरा। लास्ट बॉल चौका मारि दियौ आयुष आलोक, 1 से 1 भऽ जेतै। चलो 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 लास्ट बॉल वाइड। ए बॉलर कहै छै उफ। भैया चलू ए आउट। लास्ट बॉल विकेट 99 पर जीत। वाह 8 ओवर में 99 पर जीत। ओवर बॉलिंग भेटल है कियाकि बेसी आदमी ठोक्का मारै छै, हमहूँ ठोक्का मारियो मारि सकै छी। जकरा बॉलिंग अबै छै बॉलिंग करऽ पड़तै, बॉलिंग करबै। पहिल ओवर कते पर जीत छै? 99 पर। 99 के फेरा काल्हि हो रहे अंदर है। अंदर सॉल अंकित बेमानी नहीं करी। नहीं गेलै नहीं गेलै। 10 वएह पिलर है, वएह 3 बॉल 10। रे हम अतै छियै, पिलर छै 3 4 बॉल चलि गेल 14। कतनो बॉल फेंकू मारि खाय। फेर एगो छक्का एगो चौका, लेकिन आउट भऽ गेल। आउटे वाला वीडियो नहीं बनेलकै, अपने से चाहे देना बॉलिंग। हैया जा रहल है। दू बॉल में 2 विकेट ले लियो, एगो छक्का एगो चौका मारला कोनो दिक्कत नहीं छै। ई में अहाँ के बॉल हरा गेल। ताकल तऽ केते देखियो तका रहल छै, भेट जेतै तकर बाद खेला आगा हेतै। कोनो बच्चा के उठा के फेंक ना भीतर में, ताकि कन तो कोनो बच्चा के फेंक उठा के। सब पूरा स्किल लगा रहल छै अपन पूरा दिमाग, केना हो बॉल भेट जाए, लेकिन ना हमरा उम्मीद नहीं है। संतोष जेबै अंदर उठा के धरू, हम थोड़ी छी, नहीं। और आदमी छै ने। अन्हार छै भीतर में। हटना का सर, देखै छियै एकजुट भऽ कऽ, एकजुट भऽ कऽ हुआ देखै छियै। नहीं भेटै, आगि लगबऽ पड़तौ। हमरा नहि ओकरा। एते मेहनत घर पर कहियो नहि करतै, कतबो कोइ कहतै तऽ। एहिठाम देखियौ आ अनकर खरही दूर करैमे जे मोन लगै एकरा सबके। नहीं नहीं अब ढियाओ चलू घर। चलू घर, 60 रुपया के क्या नया बॉल नया बॉल नया बॉल। कल 60 रुपया के नया बॉल। नया बॉल फिर आओ। लाल उठा के फेंक दिया अंदर से कहो। हम सब ताकि लेबे। हां? अब ताकि ले, ताकि ले तो। नहीं घुसबे यार, देख के सब चल घर। देखियो फील्डिंग करे के बदला में देखियो रन आउट। ओ हो हो हो। तऽ मैच अहाँ के हैया राखल छै, मैन ऑफ the match इएह गाड़ी छै। हाँ कियाकि एहि दुआरे मैन ऑफ the match छै, जितबै तऽ हमरे हेतै। 12टा बॉल में 30टा रन चाही जीतै लए, हमरा सबके चाही 29 रन, मगर 28 रन बनबै जीत जायब, आ इनका सबके 30 बनबैके छनि। वाह 4 बॉल में 18 रन चाही, छक्का मारला है, बहुत बढ़िया बैटिंग। 4 बॉल में 18 रन, 2 बॉल में 12 रन चाहिए। 2 ओवर में 2 बॉल में 12 रन। मनीष 2टा छक्का दिया देने छियै, 2टा और दिया दियौ। आ जियो गेलै, बढ़िया बॉल, मैच जीत, मैच जीत। 1 बॉल में 12 रन चाहिए, 1 बॉल में 11 रन चाहिए। मैच हम सब जीत चुकल छी, हम सब जीत चुकल छी मैच। हारल टीम से अनुरोध है कि हमर man of the match bullet हमरा दऽ दिअ। हाँ बढ़िया लले, लास्ट वाला विकेट छोड़ देलकै भाई। मनीष मैच जीतलहुँ अपना सब 11 रन से। टीम है आयुष 11 रन से जीत गेलहुँ अपना सब, बहुत दिन पर। हाँ बहुत बढ़िया बॉलिंग केलक है हमर प्लेयर सब उम्हर है। देखियो अहाँ सब बतायब जे कमेंट में ई वीडियो अहाँ सबके केहन लागल, और ई गाँव में बहुत दिन के बाद एहि तरीका से क्रिकेट खेलेलहुँ।